खुआइबौ तोरा मछरी आगे गोरकी तरी तरी खुआइबौ तोरा मछरी आगे गे तोरा मछरी आगे गे मछरी बेच बेच एक दिन खरीदबै टाटा सफारी आगे गे मछरी बेच बेच एक दिन खरीदबै टाटा सफारी आगे। गे दैया, गे दैया। हाँ। टाटा सफरिया खरीदबै? हाँ ये। लेकिन टाटा सफरिया खरीद के की करबै? रे वएह सफारी वाला गाड़ी में दुनू प्राणी बैठ कऽ आ ससुराल चलि जेबै हम। अच्छा। तब ना कहते ढोरवा मला के बहू है। ओ से हाँ। बात है। आ इतने नहीं त की? अरे मछरी बेची बेची टीका गढ़ाई देबो। अच्छा। टीका गढ़ाई देबो, टीका गढ़ाई देबो। सच? आ मछरी बेची बेची झुमका गढ़ाई देबो। हाय। झुमका गढ़ाई देबो, झुमका गढ़ाई देबो, ल जेबो घुमाबे काशी सिमरिया गे। गे दैया, गे दैया, हमरा काशी सिमरिया घूमे के बड मन करे ये। हाँ गे ल जेबो घुमाबे ला काशी सिमरिया गे, गे काशी सिमरिया गे, गे मछरी बेच बेच एक दिन खरीदबै टाटा सफारी गे, गे मछरी बेच बेच एक दिन खरीदबै टाटा सफारी गे। अच्छा। गे कते मछली भऽ गेलौ? मछली है? हाँ। 3-4 किलो भेल होतै डब्बा में है। 3-4 किलो भऽ गेलै ना? हाँ, 3-4 किलो चल। जोकर भऽ गेल है। आइ के बाद खत्म कर। लगभग जे है हाँ। 1500-2000 के मछली भइए गेलौ। ओ, से त हाँ। है। आउ ना देखियौ ना। देखियौ डिब्बा में निहार के देखबौ तब ना। हाँ त आउ ना त। तेरा। आह। देखियौ गे। आइया। हाँ। मछली त जे है 3-4 किलो लगभग भऽ चुकल है। हाँ, केना छटपटा जो, आइ? 2000 रुपया चित भऽ गेलौ आइ के खोराक, बुझली? अच्छा। जो नीक जकाँ जे है बेची है गाँव में बुलि बुलि कऽ। हम? के हाँ, हाँ। हम जी बेचेला? जा। ये हमरा बुते होता है। आइए ढोरबा मला के यहाँ बौ छी, अहाँके मछलियो नहि बेचै यार। आइ ओतऽ कहे के मछली लऽ जेबै तऽ से कहबै मछली लेबऽ है हैया काकी ऐ दीदी एनाहिते। मछली कहिता, लेबै। कहिता। मछली लेबै ये। जोर से कहबी तब ने सुनते अंगना घर के लोग सब। केना कह? ये मछली लेबै ये। हाँ ये मछली लेबै ये दीदी बहिनी सब ताजा ताजा मछली है ला लिया। हाँ, हाँ, हाँ। होते ना? तब ना अंगना से बाहर निकलते आ मछली तोड़ लेता। हाँ, जो। चलो, एमे झाँक दूँ खटका तो। कया। आ उधारी नहीं लगाबी है। उधारी नहीं? हाँ, उधारी से हम जाए बहुत तंग तबाह भ गेल छी, कते लोग रुपया खा के बैठल है। एमे झाँक देन तो लू ना। ला। एमे धोका बांध दिया। रोक रे। ऊ एमे धो दिया। देखी, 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 देखी कहै छी, एमे धो दिया ना। एमे धो देबै त भेल है। आँय? ना हम निमन सब उड़ जेतौ गे ममिया। नहीं उड़ते, नहीं उड़ते, धरुआ। चल, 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 चल। वो धरू ना। थोड़े कोई में रहा दी ना। सब मछली दै छियौ। हाँ। आ नीक जकाँ बेच के आ। ठीक। हाँ। गे अखनी जे है अंधरा वाला मछली जे बेचे ला अबै है, हाँ, लूना बान्हि जे देलहुँ। बर्फ फेर के रहै है आ कै दिन पहले के मरल रहै है, एहिमे लेप चढ़ल रहै है केदुन वाला, बर्फ तरफ डालि के टाइट केने रहै है, ओहिसे खराबी होइ तरह तरह के। आ ई भेलै देसी मछली, जखने देखतौ लोक सब कि पर से तोरा जे है खरीद लेतौ मछली। अच्छा। हाँ। बढ़िया होतै ना, हमर जल्दी बिका जेतै। एकरा जे कहबी दाम में से लोक लऽ लेतौ ई दाम में। हाँ। आँय? रुको, रुको। ई बहुत शौक के चीज होय है। अच्छा, लूता हम बेच के आबै छी किया? जाओ। वहाँ चलती साथ में तो कनी नीके रहते। जा बताय भ गेलौ हन। हाँ। रे हम त जेबै त जानै छियै खड़ा में अच्छा, सब ठीक है, मछली मार लेत। जाय दू हमरा, जाय छियै। हाँ। ठीक है? बुझै नै छियै बंसी मर्दबा सब बैठ बैठ के चोरा के जे घींच ले हम बड़का बड़का मछली, ताहि दुआरे हमरा एतऽ रहनाइ जरूरी है। ठीक है, अहाँ हाँ। ओकरो हम जाइ छी बेच के आबै हाँ। छी, ठीक? आ ताहि पर हम भीड़ा पर बैठे छी आ यहाँ यै, बेच के जाउ। लेकिन केना के बेचबै, कथी लऽ के देबै हम? जा हुन मछली जे देसी रहे ओहिमे लोग किलो तराजू से नहि जोखै है। तऽ केना के जोखबै? आ किलो तराजू में ज्यादा घाटा भऽ जाइ है। तऽ? ऊपरे से लोग एक आध गो मांगि लै है, ताहि दुआरे जे है दिक्कत भऽ जाइ है। हाँ। हुंडे हुंडी कहबै हमरा 2000 रुपया चाही। हुंडे हुंडी? हाँ। 2000 रुपया चाही? हाँ। ठीक छै लो। जा। हम जाइ छी तऽ आ बेच के जोर आबै से छी। हल्ला पड़ी है। जोर से, हाँ, मछली लेबै ये करबै क्या? जा। आब जे हम जे है इएह भीड़ा पर बैठे छी का। पुतखौका के बेटा सब या का बंसी खीरा का मछली मारि लैया पोखरी में आय देख लेबै तऽ सीधे ललेटी धऽ लेबै आ मचोड़ि देबै ललेटी के एतऽ जे है रग टूटैया हमरा आ मछली के स्वाद रे दोसरा तेसरा कहलकै कि तुम सएह पड़ि मछली लेबै यै ताजा मछली छै यै दीदी बहिनी सब मछली लै जाय जाओ ओते ताजा मछली लऽ कऽ बेच आयल छी कोई मछलियो नहि लै है यै दीदी बहिनी सब लिअ लिअ ताजा मछली छै लै जाय जाओ दामो ठीक है सस्ते में दै छियै हम बर्फ वाला मछली नहि छै केम्हर जइए हम बेचऽ आब से नहि जानि ओते पूरा गाँव बौआ गेलै कतहु मछली नहि बिकेलै की करियै नहि करियै से नहि की करबै जाइ छै कतहु हुंडे फुंडे दऽ देबै 2 रुपया कमो देतै तऽ राखि लेबै मछली लै जाइ जाउ ये दीदी बहिनी सब ताजा मछली देसी मछली यऽ लै जाइ जाउ मछली लिअ लिअ बर्फ पका मछली नहीं ताजा मछली है ये दीदी बहिनी आबै जाय जाओ आबै जाय जाओ कतऽ गेलियै आइए छियै हँ तऽ छियै लिअ जा रहे एने करै छी बैस की कहू की कहली हँ हँ एगो बात कहब तऽ पितेबे नहि ने की अरे हम कहियो अहाँके पितेलहुँ हन जे आब पितायब जहियासँ बौआ भेलै ने हमरा पेटमे तहियासँ हमरा मोन के ने के बड्ड बौआइत रहै छै किछु किछु खायके नोनगर चहटगर खटगर मिठगर मोन होइत रहै छै किछु ने किछु हरदम खाइते रहे हँ हँ कथी खायके इच्छा करे कहू ना तोते हम पूर्ति कऽ देब अहाँके हम जानै छियै हँ 2 दिनसँ हँ हँ किया ने किया माछ ले बड्ड मोन बौआइए माछ ले हँ माछ खाय ले बड्ड मोन बौआइए ये बाबूके देखै छियै हँ हरा सब्जी ला पैसा तऽ जुड़बे नहि करै है मांगे छै तऽ खजुआ के दौड़े है आ ओ माछ ला पैसा देतै कखन तऽ कहो दम दम तमसा के दौड़त सीधा हमरा पर सुनू अहाँ जाउ आ मांगि कऽ देखियौ बाबूसँ पैसा अगर अहाँ पर तमसेथिन ने तऽ हम कहबनि हुनकारा ई रेडियो बाजि किया नहि रहल है तखन से अंगैठी देने छियै बाजि नहि रहल है कन एकरा की भऽ गेलै नहि भऽ गेलै से नहि जानि देखिए बैटरीक नहि डाउन भऽ गेलै की हैं अरे बा एहिमे का बैटरी कतऽ भागि गेलै आँय देखक तऽ एहिमे बैटरीके नहि तऽ बाजतै केना रे कतऽ गेला रे बाबू है पहिले ने सुन बाबू बाबू जे केने छै एखन एहिमे का बैटरी कतऽ गेलै रे रातिमे ट्रच में लगा देलियै बैटरी निकालि के मार पसोट से तोरा हम एक दिन टंगड़ी तोड़ देबो हम टंगड़िए के तोड़ देबो नहीं चले जो कर रहबे नहीं हगे जो कर कथी ला हमसा तमसाइत रहत हमरा पर हो एहिमे का बैटरी किया खोलले तू ट्रच में खत्म हो गेलै तऽ की करियै हम ट्रच में खत्म भऽ गेलै कहलियै बाबू अन्हारमे केना बात की बात हो बाबू कहलियै 500 रुपया दहक ने 500 रुपया हाँ रे की करबे 500 रुपया छन्ने छन्ने 500 तऽ 200 कखनो 50 के जखन तखन रुपये खगल रहता एकरा सबके कहलियै कि हमरा कनियाके ने मछली खायके इच्छा करै है फिर देखी माछ वाला बात नहीं बाजल कर कभी माछ वाला नहीं बात बाजू की छियै रे की छियै आँय कनिया के मन केलक माछ खायके रे हमरो मन करे हेलीकॉप्टर पर चढ़ैके टिकट कटा देना हमहूँ चढ़ाब हेलीकॉप्टर पर कटा देना केहन बात कहै छक बाबू हैं हाँ रे सही बात कहि रहल छियौ हमरो मन करे रे हेलीकॉप्टर पर घूमी जाओ लंदन घूमी अमेरिका घूमी जतऽ मन है ततऽ जापान तापान जाओ कटा दे टिकट हमहूँ जायब बहु के शौक होइए कन बहु के बात करै है कन बाबू बाबूजी है की भेल बाबूजी बाबूजी बड़ मलार गाबने छी अहाँ एना नहि ने गोसैथिन है केना नहि गोसाउ कोना नहि गोसाउ केहन शान्ति दिमागसँ बात करथिन ने कहलियनि जे हिनकर जे पोता पोती आबैवला छनि ने ताहि दुआरे हमरा माछ खायके मोन होइ छै हाँ ओनाहिते छिछुआइत रहत मन ओनाहिते छिछुआइत रहत बात करे है कन भागलू कि नहि भागलू एतऽ से सैके पजरामे बैसे नहि रहै छै चौबीसो घंटा कमाइ खटाइ लए तऽ कहबे नहि करै छै सैके आ बुढ़वा के जे हो वृद्धा पेंशन मिलै है कथी काम करिए काम मिलतै तब ने करबै हैं जाइ छियै बाजार घूम के चल आबै छियै अरे खेल खेलै छै हमरा साथे खेल रे धान में देखी तऽ कते बड़का बड़का मोथा भऽ गेलै ओकरा गेलही कमा दैले गेलही कहियो आ जखन तऽ पैसा के खगै हो कल तखन तऽ दौड़ै छै बुढ़वा ना बुढ़वा के कखन खखोरि के खा जाओ देखथिन बाबू गार्जियन ई छथिन तऽ हिनकरा नहि कहबै हमसब तऽ केकरा जाकऽ कहबै ग नहीं दूसरा के पड़ोसी के जाके कहिएगा फेर लबर लबर नहीं बात दुनू श्याम बहु लबर लबर नहीं खेल नहीं खेला दुनू श्याम बहु खेल नहीं खेला तो कथी तो 500 रुपया ना मंगल तोरा से हो रे 500 रुपया तक 5 गो रुपया तो देबे नहीं करबा 500 रुपया तोरा दऽ दियो 500 रुपया रे नहीं देबा हाँ, तू नहीं रे तो हमहूँ नहीं जेबा खेत में हाथी मोथा उखाड़ ले जा रे नहीं जो ना हाँ नहीं जेबा आ दोसर बात कनि अहाँ सुनि लिअ घर में ईसन बिसन नहीं बनायल करू ईसन बिसन नहीं हमर देवता पितर भंगैठ जाय है कान आ उ हमरा परेशान करैत रहे कान देह पर साहेब भऽ जाय खून तऽ हमर चूसै नहि जाय आय अहाँ सबके की जाय है कान गोबर गोबर बना लै छै ईसन बिसन आ खा लै छै घुस्सी नहि जो हम अपने चलि जाइ छी खेती कमाइ लए बात करे है तोरा सबके खुशामद करब तोरा सबके ने देखा दै छियौ तू सब नहीं जेबे तऽ नहीं जो हम अपने खेती में रहब हट हट कहाँ रे, चल गेल हक आब हट कर रहा जा दियौ जाइ छथिन तऽ जा दियौ बीच में कचकै ले आता एहिमे माछ ले पाइ देले नहि होइ छै खलिए कहै छली ना आँय बुढ़ौरा छै जखन किछो मांगे छी तखन एहिना नटंकी ठाढ़ कर मछली तो बनबे करते हैं हम ले आप खरीद के आबे दियो कोई मछली वाली बेचे ले माछ लेबै यै लै जाओ जे ताजा मछली यै ताजा मछली लै जाय जाओ देहाती मछली ये दीदी बहनी सब ये दीदी बहनी सब लै जाय जाओ मछली ये रुक जाए रुको ना माछ या दौड़ नहीं जाओ दौड़ माछ लेबै माछ माछ लियौ ना है। तऽ। हाँ, है, रखू रखू देखियौ निकालो, ना निकालो। एकदम ताजा मछली है अखन ते मार के लौलियै या बाप रे बाप। देखथुन दीदी देखथुन एकदम ताजा मछली छै बाप रे अखन हमर साई मार के लौलकै हम बेचऽ चलि एली यौ देखियौ तऽ। कते सुंदर मछली छै देखियौ ना एते दिन सब अपना आरके जिन्दे बर्फ है। वाला मछली खाइ छलियै बुझलियै लेकिन आइ पहिला बेर हमरा देसी मछली मिललै हन ओहो मे ई कबई बाप रे बाजार में जल्दी ई मछली मिलबो नहीं करत नहीं मिलत बाजार में जल्दी नहीं, सही में कहै छी अहाँ हाँ। नहीं मिलै छै बहुत दिन के बाद ई मछली हमरा देखे और लए ओहो मिललै अते ताजा देखियौ तो सब खुशी के मारे नाचि रहल है हँ हाँ ये कनिया कै रुपए किलो दै छी मछली मछली हाँ देखियौ किलो के हिसाब से हम नहीं बेचै छी कियाकि बटघरा और तोरा जोड़लो के साथ में हम नहीं चलै छी तो जेकरा देबै मछली तेकरा हुंडे देबै हुंडे देबै हाँ ई हमरा एक एक किलो लैके छलै नहीं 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 हम जेकरा देबै तेकरा हुंडे मछली बेचऽ के या हमरा कियाकि आइ पेठिया बाजार छै ओतौ हमरा जायके छै मछली बेचऽ छै कि नहि पेठियो पर जाइ हाँ पेठियो पर जाइ छियै तऽ ताहि दुआरे हुंडे फुंडे एकरा हम 1200 में दऽ देबै 1200 हाँ आ ई 1200 बहुते नहि भेलै केना बहुते भेलै देखियौ 4 किलो मछली 300 के हिसाब से लेबै तऽ 1200 भऽ जाइ सुनू कथी अहाँ हुंडा हुंडी आ फाइनल रेट करू 1200 के नहि देब 1200 हाँ, लास्ट दाम लगाउ जे कते में दऽ देबै अहाँ अच्छा चलू छोड़ू 1000 रुपया दऽ दियौ ये एते महंगा देबै अहाँ 500 रुपया दै छी हमरा दऽ दिअ मछली गे दैया गे दैया 500 रुपया में मछली अहाँके मिलत यै तऽ आओर आँय? कथी? साग सब्जी एते महंगा भेलै उ तऽ 100 200 में साग सब्जी मिलै है आ 500 में अहाँ कहै छी मछली दऽ दू गे दाय गे दाय हमर स्या ओते परेशान भऽ कऽ भरि भरि दिन रौदमे पोखरिमे मछली मारैया बेचारा कते गोर भूख भूख रहै जब बियाह भेलै हमर आ भरि दिन मछली मारिते मारिते कारी लोहाट भऽ गेलै ताबाके पेन जिका आँय कनि कहियौ तऽ आओर ई 200 300 मछली देबै 500 मे हम तऽ केना हो चलतै हमर घर परिवार आँय ये तऽ कते महग देबै अहाँ आँय 500 रुपया कहलहुँ तऽ कोनो कम कहलहुँ नहीं ये दीदी 500 में नहीं मिलत जब हम सएह के देखै छी तऽ हमरा बियाह के दिन याद अबैया कते गोर भुक भुक रहे और इएह मोट के रहे आ पोखरी में खार भेल भेल कारी लोहाट से भऽ गेलै आ पूरा धोइत पचै के एक मिसिया के भऽ गेलै कनि कहियौ तऽ और ई 500 रुपया लऽ कऽ जेबै तऽ की खुश रहतै कनि निमन जिका बेच कऽ जेबै हम दाम ओकर सहीसँ लऽ कऽ जेबै तब ने खुश होतै और लोल लिपस्टिक हमरा आनि देतै तब ने मानदान होतै कनि कहियौ तऽ अच्छा जाओ बुझली अहाँ अपन जिद धैने छी कि एक ही दाम पर अड़ल छी अच्छा कोई बात देखियौ नहीं। हमर जिद नहि है जे उचित दाम रहतै सेहा ने अहाँ देबै। अच्छा चलू, 1000 लेबै तऽ कोई बात नहीं, हमरा दऽ दिअ माछ। जाउ ये बर्तन लाउ। बड़ा जी अहाँ से कहै छी तऽ मछली मछली पैसा कतऽसँ देबै ओकरा? हैं, बाबू देलकै पैसा? देखलकै पैसा बारेमे केना कहलकै बाबू? मर्दबा तहिने रे, बाबू नहि देलकै पैसा तै लए की करबै? हम उधारे मछली लऽ लै छी अखन, आ जखन बाबू शान्त हेतै ने तखन बाबूसँ लऽ कऽ पैसा एकरा दऽ देबै। देतै उधारी अखन ओ जे कहै छियै? देखी ने केना नहि दै छै। ये दीदी, की भेल, लेबै कि नहि? हँ ये, लेबै। तऽ लू ने, तऽ लू। जाउ बर्तन ला, बर्तन ला। लेबै नहि तऽ इएह मछली के ने 3-4 साँझ कऽ कऽ खा लेबै। हेबो या 4 किलो। हँ। ए दुनू साँझ। देखियौ देखियौ, पकड़ू तऽ कनि, पकड़ू तऽ, देखियौ कतऽ कतऽ घुमै। उझलू अपना बर्तन में। कतऽ कतऽ घुमै, उझलू तऽ। लिअ। बाप रे, सब माछ देखियौ ने केना कसरत करै छै से। हँ, धोउ धोउ। नहि बेसी तऽ 2 सात 3 सात नहि फिकर भऽ कऽ खेबै अहाँ, कुछो किनऽ के जरूरत नहि पड़त। हँ। तऽ दऽ दिअ ने पैसा। सुनू ने। किए? कहली की कनिया किए? जे 2 दिन के बाद आयब, लऽ जायब। की कहलियै? 2 दिन के बाद आयब। हँ। लऽ जायब पैसा। गे दाय, गे दाय, ई कहाँ आब केहन बात करै छी दीदी? 2 दिन के बाद हम पैसा लऽ जेबै तऽ घड़ी हमरा मर्दबा घर में घुसू नहि देतै। नहि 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 नहि, एहन बात नहि करू, हमरा अभी पैसा दूनक दिअ। भौजी। देखियौ, अहाँ तऽ एना नहि बजै छियै ने जेना कि लागै छै हम घर दुआरि लऽ कऽ भागि जेबै कतहु, एहि गाँवमे रहबे नहि करबै। अहाँ चिन्ता नहि करू, यहाँके पैसा नहि पचायब हम। हम 2 दिनके टाइम लेलहुँ ने, अहाँ पैसा लऽ देखियौ जायब। देखियौ, अहाँ एहन बात नहि करू। कोइ कहूँ केकरो पैसा पचा लेतै? बस हम घरमे केना होतै, नून तेल तऽ हमरा इएह से चलै है ने, इएह पूँजी पाक है हमर। देखियौ बहिन, बात एहन छै ने जे हमर ससुरजी जे छथिन ने से तिजौरीके चाभी हुनकरे जरमे छै, आ अखन ने घरमे जे लड़ाइ झगड़ा भेल छै ने हमरा संगे से कनि खब खबखबायल छथिन बेसी। दीदी हे, तें दुआरे कहली। कुछ उपाय करियौ ने, कनि दऽ दियौ ने पैसा। लऽ कऽ जेबै तब ने हमर सैया खुश होतै। बेचारा भरि भरि दिन रौदमे खार रहै है पोखरिमे। सुनू ने। खाना पीना सब त्याग कर रहै है। बुझलियै, ओ बात बुझलियै जे देखियौ बगैर मेहनतके किछु नहि मिलै छै, बुझलियै? आओर अहाँके घरवला आ अहूँ साथ साथ मेहनत करै छी। हँ। लेकिन की करियै, हमरा जरमे 200 रुपैआ रहै तऽ लऽ लिपस्टिक मङ्गा लेलियै हमहूँ, सधि गेल रहै। तऽ कनि ससुरके शान्त हुअ दियौ आ हम अहाँके दैये टा देब, हम नहि राखब अहाँके। हम 2 दिनके टाइम लेलहुँ, 2 दिनमे हम अहाँके पैसा दऽ देब। बात मानू बहिन। हे देखियौ, अहूँ एक औरत छियै आ दोसर औरतके अहाँ प्रॉब्लम समझि सकै छी कि नहि, दिक्कत समझि सकै छी कनि, ताहि दुआरे कहली। अच्छा ठीक है, तऽ 2 दिन में पैसा देबै? हँ, 2 दिन, काल्हि आओर परसूके बाद तरसू अहाँ चलि आयब। तऽ हम इएह टाइम में चलि आयब कि मछली हँ। लऽ कऽ एबै, मछलियो बेच लेबै। हँ हँ, लऽ अहाँसँ लेब, पैसो लऽ लेब। लेब, सब पैसा दऽ देब। आब तरसू एबै तऽ भऽ सकै छै अगर माछ हमर से जेतै तऽ फेर माछो लऽ लेबै। ठीक छै। हँ। या देखियौ बेचारी केहन नीक छथिन। जाइ छी तऽ हम परसू जायब किया। चल। आब जाइ छी कहबै अपन घरवला के हम। ओकरा लगलै कि हम मछलिए नहि बेच सकबै, लेकिन हम तऽ पूरा मछली बेच लेलियै। हमरा बड़ बुड़बक समझै है, बड़ बुड़बक। हमहूँ होशियार छियै कि केकरो से कम छियै हम? एक जुग से हम जे पोखर भिंडा पर बैठल बैठल जे है मन हमरा अरिया गेल, आ ई मौगी जे गेलै मछली बेचै लए, जे कोन नगर में मछली बेच रहल हन से नहि जानि। आँय, आइ जाइ छियै का तेहन बात कहबै कि छन दही दागि देतै। आँय, बुझियौ तऽ रे, यार दिन मछली मारै छलै तऽ लोक भीड़े पड़ा कऽ मछली खरीद लै छलै, आ एकरा गाँवमे भेजलियै तऽ देखियौ कि हमरा घरे के मनवा करो। आगे। हाँ। तू कहाँ गेल छलही? कहाँ गेल छलियै? मछली कोन नगर में बेचऽ। बौआइ छलै? अपने गाँव में कहलियै ने जाय लए तऽ गेल छलियै ओते। तऽ ताजा मछली जाइत रहे, एते टाइम लगतौ बेचे में? रुक जाओ, की कहू, पूरा गांव घूम लिए मछली ला, कोई मतलब मछली बेचे ला आ कोई नहीं घर से निकलले। लेकिन तैयो हम हार मानबे थोड़ी। घूमते रहली, घूमते रहली तऽ एगो लेडीज अयलै तऽ उ मछली लेलकै, हम पूरा मछली एके ठिमन बेच देलियै। गे तऽ तू ठीक से जोर से हल्ला नहीं पारने होबी, तें दुआरे लोक नहीं निकले बहरा। उ हम नहीं तो देखै छी मछली तऽ जे है छहका उड़ जाए हमर। चिकड़ चिकड़ के हमर गला सूखि गेल छल, कहाँ जोर से नहीं बजे। खैर बेचला ना? हाँ। आँय? सबटा मछली बेच देलियै, देखियौ तऽ समझ से देलियै ना। तऽ सबटा बेचल हाँ। हो। चल, अहिना हम जे मारि मारि कऽ देबौ आ तू चट दही जा कऽ जे है बेच कऽ चलि अइहे। आब आँय? वही ने हमरा बेचल। तब ने बुझबै ने कि एकटा जे भार हमर कनिया माथा पर लेलक। हाँ, हम सब दिन के बेच देब आब किया। हाँ। अच्छा ला ला पैसा ला के तक बेचला दे, ला पाइला जल्दी। पैसा सामान सब लेबै, तीमन तरकारी नीक बेजा, चाउरो घटि गेल है, चाउर लेबै, करुआ तेल लेबै। पैसा कहलखिन हँ ओ कि 2-4 दिन में देबै। अरे बा गे, ई कोन तू बात बोल छा गे? अब ओ कहलखिन हँ 2-4 दिन में पैसा देबै तऽ हम कथी करियै? बुझियाओ जी बुझियाओ, अगर तू केहन आदमी छी, ओना का तोरा हम सुगा में एनाहित पढ़ा देलियौ हँ जे ताजा ताजी तू बेच कर लैया। हाँ। आ तू जे उधारी सामान लगा देलही आय। हम की करियै? ओ कहलखिन हँ कि 2-4 दिन में दऽ देब। तू हमरा से बिना पूछल जानकारी किया कहै छी तू? तऽ अहाँ तऽ किया कहै छी तू? अहाँ तऽ कहली खाली मछली बेच के आई, कहाँ कहली कि उधारी नहीं दी है? बाप रे बाप, ये सब बात तोरा समझेबा करबो हम आय, सब बात खोल के समझ देबो गे। रुक रुक। या माछ बेच पहली मार देब, पगला गेल। चल। हाँ, सब बात तोरा हम समझेबा करबो गे, सब बात समझेबा करबो। रुक ना। माछ बेच के हमरा किया मारै छी अहाँ? माछ बेच का तू एहना काज कहै छी? हम पहिले दिन गेलियै तहन तऽ खोल के ने कहलकै तऽ एक उधारी नहीं दी है। मछली बेचे के मतलब भेलै जे मछली दऽ के पैसा लिए के बात छलै ना? तहन से कहाँ कहलियै गो? रुक ना गे, अखने हम आदमी खिचका दै छियौ, रुक ले। मछलिया के बेच क्या? रुक ले। कहाँ गेल आय? देखियौ तऽ ठीक है, तू पहिले घर या, तकर बाद हम सबक सिखेबौ। तू आ पहिले घर पथिया के। बाप रे बा, गेल हमर मर्दाबा, जान बचल। आइ पकड़ैती तऽ हमर जान लऽ लेतै। लेकिन सही कही हमर मर्दाबा, लोक सब खा ले है आ पैसा दे घड़ी में बैठ रहे है। ताहि दुआरे दर्शक बंधु अपने लोगन के कहै छी, केकरो मछली लायब तऽ ओकरा पैसा दऽ देबै। बेचारा बड़ मेहनतसँ मछली मारै छै, भरि भरि दिन पानिमे खाड़ रहै छै तब जाके मछली मारै छै। आओर वएह मछली अहाँ सब खा लेबै आ पैसा नहि देबै तऽ कते दुख लगतै ओकरा आँय? आओर नहि जे देबै पैसा तऽ हमरे जिका ओकरो रे बारि रे बारि के मारतै आ घरमे घुसऽ नहि देतै। आ जब घरमे नहि घुसऽ देतै तऽ की हाल होतै ओकर आँय, कनि कहियौ तऽ? ताहि दुआरे कहै छी, पैसा दऽ देबै जकर मछली लायब तकरा।